भए जाउ बाबू हे हे। बच्चा के देखले नहि चाहै छै। बच्चा दादा कोख में बड़ ताना मारे, तू दुर्गा महारानी से कुछ कुछ कही दे, कही दे, कही दे। दुर्गा माय, हमरा बेटा होता ना तो तोरा पूजा करबा, हमरा बड़ा झलकी उलन दैत रहे। बच्चा के चुप भए जाउ बाबू हे हे। बच्चा के हरदम नजर गुजर लगबैत रहैया धोछिया ई सब। बच्चा के देखले नहि चाहै छै, जेना अपन कोख तेना लोको के कोख करै छै। हे भगवान, चुप भए जाउ, चुप भए जाउ बाबू हे हे हे। तेना अपना 10 दुआरि ढाहै छै 10टा देवता के, तहिना हमरा बुझै है। है नहि केहन है। सुत रहू। जरनिया जरनिया सब बाबू ओरे रे, के जरनिया नहि है, कानू जरन गो। कते खरलाही, कानै जरलाही। है। चुप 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 गो चुप, हम घर से आबै छी, चुप। बच्चा बड़ा कोन छै, कुकुरा दे दै छै तन आलू ए बड़ा कोन छै बच्चा, कते सुंदर बच्चा। मौगी एते जरनते छुए नहि दैया कुछो बच्चा। बाबू गे कते सुंदर, खाओ कुरकुरालू कुरकुरालू। ए हमर बौआ कते सुंदर है। मौगी न जरनते बच्चा से हमरा कते छुए नहि दैया बच्चा के कुटो। कहाँ से चलि एलै अगना में खरलाही डोरलाही, कनको नहि कोनो बच्चा के छुए ला दैया गे, दैया गे। कते सुंदर बौआ है गे। ये कहाँ छै ये? कथी भेलौ? इंडिया में एगो बात कहै छी। कथी भेलौ? ये सुनू ना। हाँ। अपना सबके बौआ रहते तहन हाइते रहते। अरे नहि होबे ये। करते की, देखी छोटका के पहले भऽ गेल तऽ की करबी, एकरे कहै भगवान के महिमा। एहि समय हमरा थोड़ा कोनो किछु नहि हेतौ, सब भगवान के देन है, बुझली? सही बात है, लेकिन तू जे लेलही उ मौगी है तो फेर गायर बात है, तो कैला लऽ लेलही? कनै छलै? हाँ। गई दैया, गई दैया, एक तो हमर बाबू के भोरे से ई बजनिया की नजर लगेलक, नहि नजर लगेलक, कतऽ से की आनि कऽ दैया। बेचैन ये बच्चा। चुसना गेलू ताकल तऽ ओहो ने भेटल, कतऽ ये नहि ये। ई लऽ कऽ खेलबै ये शैतान आदमी सब केहन है ये केना ये। बोलै है, देखै छियै? ये लाओ बौआ के लाओ। देखियौ तऽ केना बोलै है। गई दैया, ई कतऽ से आनि कऽ देलियै देखी तऽ। कुरमुरी? ई कुरमुरी कतऽ से आनि कऽ देलियै? एना केला नहि, ई कुरमुरी नहि खाइ है बच्चा। देखियौ तऽ ये एते छोट बच्चा खेतै कुरमुरी खायल? हाँ? गे हमरा नहि होतै बच्चा गे, जब तू एना करै छी गे। ये एहि खातिर मुसरी नहि गिरल। दूर तऽ तोरा गिरला तऽ कोनो अथी हम करै छियौ, तोरा से दुश्मनी हाय, करै छोड़ छियै। देगा। एतनी तऽ बच्चा है कुरमुरी खाइ। गे, छोड़ देगा। आइ हम कुछो कहलियै बच्चा के तऽ हाँ, कोने हाँ, छलै तऽ ये, ले लेलियै। ये। कुछो खिया के मारि दिहऽ। अरे फैल अरे सुन। अरे सुनू हमर गप। हाँ ये। हमर भैया भौजी के आना कहै छियै अहाँ जेता मुसीन के जखनी अहाँ छोट छियै तुरहन रे पेटुआ, सुन ना हमर बात, एगो बात कह, तोरा बेटा के लगे कनी कनै छलै, खेलाइ देलकै तऽ की भऽ गेलै तोरा कह तऽ? आ तोरा तोर नहि कहै छियै, हम अपने घर वाले के ने समझाबै छियै भैया। हाँ रे बता, ठीक बात बुझायो से कह। हमरो ने ठीक बुझाबै जे हमर भैया भौजी उलहन दए देलकै। देखि तऽ बच्चा कनका ये, खेलै ये। छै से फपले लेलियै। चुपचाप रहू। कतना देखी, देवता देखी। ढाइ के हम मांगनू ग, इएह बजनिया के कोरा में ले ले। जखन से हम बजनिया के मुंह देखै छियै भोरे भोरे तऽ हमर जतरा खराब भए अरे गेल। हमर अगला बच्चा नहीं होते सभी बजिना बजिना कह है हमर से बता। बच्चा जे देखै छै ओकर मुंह तऽ हमर बच्चो के जतरा खराब देखै रहै छै भरि दिना केना कहै कहै हम बजनिया छै। एक तऽ बजनिया है, दोसर ओकर नजरो लगै ए, हमर बेटा। एहन बात नहि बजियौ। तऽ किया बाजल? मर्दवा, चल देख देख देखै देख छियै देख केना देख ए, ना तो हो जाए से कह। अहाँ के बड़ लाज ना होइए। तोरा हट ए, ले तू देख ले रे ए, तोरा आइन पर हम बेटा जन्मेबै, बुझली? तू एते क्षमा करबे कि ना ई बजनिया है ए, तोरा आइन पर बेटा आ तू चुप रह, देखा जाए गे। एकरा आइन पर बेटा जन्मा के देखा देबै, हमरा बेटा नहीं होत। टेंशन नहीं लियो, टेंशन नहीं लियो। नहीं ले चतरपुर वाली, टेंशन नहीं लियो, बुझलिए? हमरा बेटा नहीं हेतै। कोनो बात नहीं। हे दुर्गा महारानी, जोरे कोशिश करे हे दुर्गा माता। ओहि बात है। चतरपुर वाली यार, टेंशन ले लू, होते कैला नहीं होता। हे दुर्गा महारानी, जोरे कोशिश करे। दुर्गा महारानी, हमरा धिया पुता होते ना त हम तो पूजा करबा नवरात्रि के बर। कोई बात ये नहीं। झलकी तो क्यों तो केना बोले ते हमरा धिया पुता नहीं होते ये। होते कैला नहीं होता है, होते यार, टेंशन ले ताना मारत रहे। हे झट परमेश रे, हमार घर वाली घर वाला दुनू आदमी मिल के 5 साल तोरा पानी में खड़ा हो अर्घ देबा। एगो बच्चा दादा कोख में बड़ ताना मारे। तू दुर्गा महारानी से कुछ कुछ कही दही, कही दही, कही दही। ए दुर्गा माय, हमरा बेटा होता ना तो तोरा पूजा करबा, हमरा बड़ा झलकी उलन देत रहे, सब दिन हमरा जान में लटकल रहे। चलू कोई बात नहीं है, एकरा आइन बम बेटा जन्मे भाई, एकरा आइन बम बेटा जन्मे भाई।